घाट के पोखरिया हो दीनानाथ रूपे छान लागल के बा तही ऊपर चढ़ी सुता ले ए हो दीनानाथ बाझिन के बरुआ धैने ठार चादरा उघारी जब देखले हो दीनानाथ कौने संकट पड़ल तोहार। मम्मी बुझ हम कहै छी के पीछे मना करे करे छोरा कथी बोल रे। ए, कथी बनबै छी? चूल्ही रे बेटा। चूल्ही? हाँ, ई चूल्हा बनबै छियै। ओहो, ई चूल्हा कथी लए बनबै छी? चूल्हा तऽ अपना छेबे छलै ने। हाँ रे बाबू, अपना सब जे पर खाना बनबै छी ओ चूल्हा छै, नवका नहि ने छलै हन। ई चूल्ही बनबै छियै छठि मैया के खातिर। ओ छठि मैया के खातिर? हाँ, छठि पाबनि में चाही ने दूगो चूल्ही, एगो सोझकारन ले एगो पारन ले, ताहि ओ। दुआरे बनबै छियै। ते दूगो बनलही? हाँ, एगो खरना ले आ एगो अच्छा। सोझकारन ले। ए आइ गे मम्मी गे, आँय? एगो बात तोला कहियो। की रे बेटा? हमरा दिवाली दिन पाइ देबही न, हम फटक्का फोलबै। हाँ, लेकिन ज्यादा बड़का वाला पटक्का नहीं फोड़े के है। आ छैठो में हम बहुते चला पटक्का लेबो। ना बेटा ना, ओते पटक्का ना, पटक्का फोड़ते फोड़ते हाथ गोड़ जाए तब। ओ, नहीं जलतै। हाँ, हमरा आबै है फोलल। आबै हम पिछला फोलल। साल केना फोलने चलियै। अभी धिया पुता छे, बोर नहीं भऽ गेलै। कहलियै मम्मी गे, हाँ रे बेटा। बाजार जाके हमरा कपड़ा खरीद देबी ने नवका वाला? हाँ रे बाबू, खरीद देबै बेटा के हम। दूटा कपड़ा खरीद देबै, एकटा के कहे, दूटा खरीद देबै। दूटा? हाँ। दूटा कथी ले? एगो छठि ला आ हाँ। एगो दिवाली ला। ओ, पहिले दिवाली तब ने छठि। तऽ दिवाली में पहिरबै अलग कपड़ा, छठि में अलग कपड़ा? अरे बाबू, देखली ने सबटा सामान सब धोलियै धालियै, आइ घर तर अच्छा। झाड़लियै, आब कनि मनि लेबै उबै के है, लेब उब लेबै तऽ कहलियै मम्मी, लेब तऽ लेब तऽ चूल्हा बना लै छी पहिले तकर बाद। हम पहिल के चलि एलियो। अच्छा। ओहो। आइ लेकिन बड़ा नीक से सवेरे चलि एला, आइ कोई साथी नहीं मिललो खेलेला से? नहि, आब जेबै खेलै लए हम। माय गे। नहि। बाबू रे। आय। खाना खा कऽ फेर से पढ़े ला बैठ रही तो? नहि, हम खाना खा के हाँ। आ चल जेबो खेलै लए। बाप रे बा, जेना कते बड़का काम करो जेतो। कथी सब बनेली मम्मी गे खाय लए? खाय ले रे बाबू। ओ दालि भात आ भुजिया। दालि भात भुजिया? हाँ, जा ना खा ले, तोरा पसंद रहे ना दालि भात भुजिया? से तऽ पसंद है मम्मी के। एगो बात कहियो? की रे बेटा? हमरा दालि पूरी खाय के शौक लागल या। अब बुझ, हाँ। दीपावली दिन तो बनेबे करती है ना। नहीं, हमरा आइयो बना दिया छाछ में। अच्छा ठीक छै, जा बना दे। ओ लाइट में खेबो दालि पूरी। ठीक छै, जा। ओ जाइ छियो हम खाना खाइ। छौरा लेकिन बड़ा जिदा, जे खाय के मन भेल मम्मी के तुरंते बना दे, तुरंते बना दे। बुझो दालि पूरी खाय के मन भेले आ कोई साँझ में बना दी है। दीपावली दिन तो बनबे करते पूरी पुआ सब, आइ वएह दिन खैतिए गा। लेकिन हमर बेटा बड़ा नटखट, बड़ा नटखट, बड़ा शैतानी बदमाशी करैत रहे। आ कोचिंग पढ़ि के एलै आ कहले खा के पढ़िए तऽ नहि मम्मी, खेलऽ जेबो खेलऽ जेबो। खैर धिया पुता है, कते देर बान्हि कऽ रखबै हम। गे गोर की सवार की सा गे, कुछ द दे रे गे। गे घरवारी सा घर में नहीं छे कोई गे। गे कोई आंगन में छे गे। गे कुछ द दे ने गे, लगे छे कोई नहीं छे आंगन में। ए के छी? आय के चिकाइ रहल छी? के है मौगी आयल? आय देखिए, आय की भेल ये? की भेल? ओ तू के भेल? तू छी रे मुल्ला रे चिकना? कहै छी हमरा छुए ला नहि, बुझलौ कि नहि? बात कऽ लैया हमर माय कने ककरो देह में नहि बिलै दै ला। रे बबुआ, अरे बेटवा छै नतिया पतिया रे, रे कुछ द दे रे भिखारिन के, कथी जे छै से कथी मांगे दियौ? लागि। कथी? आँय? भक, भक, भीख मांगी यहाँ छबे कर। अब रे। जाय ला भीख मांगे ला आंगने आंगने। रे मैया नहीं छौ रे? नहीं, हमर माय, हमर माय गेलै कने ये अथी पाबनि के चूल्ही बनबै। ओ हाँ। छठि माँ के चूल्ही बनबै ला त अखन अयतो अंगना की नहीं रे? हाँ, सुन ने रे चिकना रे बबुआ। ये की भेल ये? हमरा जाय दिया ना खाय ले, हम के भूख लागल या, स्कूल से एलो ना कहियो कनके। घर में और कोई छौ रे? घर में के कोया घुचला जे, के कोया घुचला? निकलो अत छे, निकलो अत छे, निकलो। रे चिकना। कुत्ती तू पलचट्टी हमरा छौ से पंगा लै छै, लेकिन हम तऽ जाय वाली नहि छियौ। जै बात के हमर तलाश छै से तऽ तू हमरा नजर में अयले, केना नजरिया के हम दूर तोरा करियो रे। रे बबुआ, एक नंबर के खट्ठल मौगी है कान। आँय, रे केहन छी अहाँ ये? आँय, दादे किया ये ना कॉलेज छी? एक बेर कहलहुँ सुनाइ नहि देलक। आँय, जाउ ने, हम लाना छै। हाँ हाँ। देखी ना मम्मी गे, ई मौगी एलो आ ये अपने अंगना गोल चमे घुसे हो। अहाँ सबके दिमाग तिमाग नहीं है? मांगे तांगे जो अब से केकरो घर में घुस जेबै हैं? ए, मांगे हमरा- हां हमरा- बाल बच्चा हमर, हट के रहो, हट के रहो। पागल सन कल सब कहीं के नहीं। हमरा की जे कहबै? देखे कि अंगना में कोई नहीं है कि घर में घुस गेल। गे गोरकी, गे कोयला घर में घुसोगे? चुप रह। कुछ तो दऽ दे। कुछ तो दे दे। की कहै छल बौआ रे? हमरा की कहै छलै, कते सुंदर छी तू ले। अच्छा। हाँ। हमरा पर एक नजर लगाबै ले। हां, नजर लगाबै ले। हां। गे गोरकी गे, हम जे छै से नजरिया कैला लगेबो गे? गे चिकना जे छै से बच्चा छै तऽ बच्चा के तऽ बच्चे ने कहै गे। हे चिकना चिकनी, हमरा अंगना से हमरा अंगना में नहीं कर। चुपचाप निकल जो आ चल जो हमरा घर से। लेकिन एक अकेला बात- हमर बेटा छल घर में, तू कथि कर छले के? ई समझ जो तू हमरा भगा, लेकिन साग छाक लगै छौ, नाक के डी छौ। अच्छा। हाँ। झूठे के तोरा झूठे सन सन ठकहरा ठकहरनी के हम बहुते देखने छी। ना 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 ना। ताहि ना ना। दुआरे हमरा लै चिकनी चोपड़ी बोली के ना असर नहीं पड़े। चल जो, चल निकल। गे निकल जो। गे चिकनी भर गाना मांगे जो। ऐं? तू छी बात कहीं करै के ला। नहीं तन ए आयल छल ह, हमर बच्चा छल के अंगना में। अब रे भगवत बाबू। भगवत ले गेलिए, नहीं भागे चले गए मम्मी। नहीं भागे छल हमरा हला नहीं के केल भेलो वा। हम आवाज कहलिए निकाल हमर चले। मम्मी, हमर मम्मी चूल्हा बनवे पाबन के। बुझ, खाना खेल ह? कहाँ के लिए दे, अपने से पलट के हम तब। अच्छा ठीक हो, लेकिन बेटा एहन एहन लोग जब अंगना में आबे त अंगना से निकल जा, भाग जा, अपना लोग के बजा ली। हाँ। ठीक की छौ। पता, एहन एहन लोग बड़ा खतरनाक होय है, डाइन जोगिन रहै है। ओ। हाँ, क ध दै है। छे भाई। हाँ रे बाबू। आब छे एते तऽ हम भाई माइले के भगा देबे। अच्छा ठीक है, तू रह, हम खाना निकाल के लबै छी। ठीक छौ, ला ला, हम खेल ले ला जेबो। हे धोछिया, हाँ, ई बंगलिया से तू पंगा लै छै गे गोरकी सवारकी, आ बेटा पर तू नितराइ छै। चंद मिनट में देखी खाली, तोरा नजर के सकेनी दूर निकललो, हमरा नजर के सामने अयलो आ कन्ना के हम गायब करबो से देखी अखनी हमर कमाल। मम्मी गे, अब खा ले लियो। और खा ली त ना भात लक और दी बेटा, कनी दू कर और खा लो ना। अब नहीं खाबो, अब बहुते खा ले लियो। हम जाइ छौ खेले ले। जो। हाँ, खेल के अबो तकर बादे आप पलबो। सबेरे आबि जेबी रे, सबेरे। हाँ, सबेरे अबो। हाँ। जाइ छियो, बाय। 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 ला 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 ला। ई ललमुनिया बंगलिया सब पंगा लै छलो आ धक्का मारि कऽ हमरा भगेलको। तुरंत बच्चा के गायब करै छी। बस 6 गो बच्चा पुरले हँ आ केनाहु के जे छै से 7 गो बच्चा के पुरबै के छै आ इएह जड़ी बूटी से तऽ हम सबके तुरंत सटबै के साथ जे छै से मूर्छित भऽ जाइ छै। ओकरा किरनी निकालि कऽ आ तकर बाद हम बॉसके दऽ देबै आ तब देश विदेश सप्लाई करतै आ ओहिसँ जे छै से हम लाखपति बनि जेबै, करोड़पति। रुक, बस पहिले अखन जल्दी एतऽसँ गायब करा दे। हाँ, और देखी। साग सब्जी रोपने छी आ खरीदऽ नहि पड़ैया, रंग बिरंग के रोपि देने छी आ खाइ छी। आ जे कीन के खाइ छै, अखन तते महगा छै से नहि के। जीरा रोपने छलहुँ, सजमनि रोपने छलहुँ, आ भिंडी से रोपने छलहुँ, सब चीज रंग बिरंग के रोपने छलहुँ आ मुरई सब से बाउग केलहुँ हन। आ तकर बाद साग बाउग करब आ तब खायब अपन रंग अनाबै के, कीन के खायब तऽ कुहेरे जायब किनैत किनैत आ एहन टटका मिलतै? मेहनते नहि लागै छै करैमे खेती, बस कनि मनि उपजा लै छी रंग बिरंगके, अपन खाइ छी अपन आजादी, कीन के नहि ने खाय पड़ैया। कमठौन दऽ दै छै एहिमे। ये बाबूजी छथिन? कमहर सब बात दै छै। की भेल कनिया? कहाँ छथि? हैया कनि बैगन पर माटि चढ़ा दै छियै। अकेले छथि? हम अकेले छियै अभी। तो बौआ नहि आयल छलै? हमरा लग कहाँ आयल छलै कनिया? हिनका पास नहि आयल छलनि? हमरा लग नहि आयल छलै। देखथुन ने, स्कूल से पढ़ के आयल, कहलियै खाना खा के पढ़े ला बैठ। हाँ। आ से नहि बैठले, हाँ चल गेलै खेल। आँय, कोचिंग के समय भऽ गेलै, खेल के कखनी एतै ई? तऽ आ कखन पढ़ऽ जेतै? तऽ कथी लए दिया देलियै खेलै लए? आ टाइम तऽ बुझल छलै एते बजे कोचिंग जाइ छै। बाबूजी बुझल तऽ छलै हन, लेकिन आब धिया पुता केना रोकियै, केना कहतै कि नहि जो? तो तोरा जाय देलियै। आ देखथुन ने, गाँव घर के सब बच्चा सब गेलै कोचिंग पढ़े ला। आ हमरा लग छोड़ा एबे नहि छैहे। केलै, आब कतऽ खोजबै? अरे कतऽ खोजबै कि पूरा टोल पर खोज लेलियै, कहूँ नहि छै। हमर मन हिनका लए होतन। हमरा लग नहि आयल हँ। गे दाइ गे, हिनको पास मे नहि एलै? नहि। ही की भेलै तऽ? हम तखन से बैगन बैगने मे लंग छियै माटि चढ़बै। पूरा गांव मोहल्ला खोजलियै, कतौ नहि छोड़ा मिललै। हिनका पास मे नहि छै तो आब कतऽ जाके खोजिए हम? हाँ दैबा हो, हमर बच्चा के साथ कुछ कुछ अनहोनी तो नहीं होय है, मतलब कुछ नहीं पूरा। सौंसे गेल छलै खोजै लए। हाँ बाबूजी, इहो जाके कहीं कहीं देखथिन, हम और जाके देखै छियै कहीं कहीं। ठीक छै, हम जाइ छियै, देखै छियै हमहूँ। आब की हम माटि चढ़ चढ़ायब, जाइ छियै देखै छियै आब। चुनालाल रे, चुनालाल बौआ रे, चुनालाल गे दैया, गे दैया, ई छोरा एम्हरो नहि छलै हन, कतऽ जाके खोजिए हम? गे माय गे, कतऽ खोजिए, हमरा कुछो समझ में नहीं आवे है। चुनालाल रे। सौंसे में के खोजलियै। बाबूजी। हाँ। नहीं मिलन? पछवाइरो टोल गेल छलै खोजै लए, के आदमी सब पुछलियै, कहलकै कहाँ आयल एम्हर? नहीं एलै? नहि, कए गो छौड़ो सबसँ पुछलियै। भगवान, बाबूजी, आब तो हमर डर होय लागल। पूरा टोला अगल बगल सब हर जगह खोज लेलियै, ए छोरा कहीं नहीं मिललै हन। आँय? केना ने डर हैत से कहू? समय ज्ञान तऽ खराब चलि रहल छै ने, से बात के सब। दर दुनिया में एक आँय? बेटा है हमरा, अगर कुछ भऽ जेतै तऽ की हम करबै? बाबूजी, आब हम की करिए? कहाँ गेलै हमर बौआ? की करबै से सब किछु सोचबै ने। जाके देखथिन ना आगे बाबूजी, जाके देखथिन ना। कम्हर आब हम देखिए से? जाके देखथिन ना, ओहि तरफ जाउथ ना। हम तऽ ठीक छै, हम जाइ छी हम। जाउथ, जाउथ। देखै छी और आगे जाके। हाँ, बाबूजी गेलखिन एम्हर आगे देखै ला, हम हाथ पर हाथ दऽ कऽ बैठ नहि सकै छी। जाइ छी थाना में कंप्लेन कर दै छियै। हाँ, सबसे चिंगर होतै, थाना में कंप्लेन कर देबै, कम से कम पुलिसो तऽ खोजतै ना। हाँ। हेलो। हेलो। हाँ सर, आप जो बोले थे बच्चे के बारे में, मैं बच्चा को उपलब्ध कर लिए। कितना बच्चा हुआ? सर, अभी फिलहाल एक बच्चा है। एक ही हुआ? हाँ जी सर। अरे हमने 7 बोला था ना। सर, सब हो जाएगा, लेकिन प्लस अभी तो है रहरी खेत में किसी तरह से छुपे हुए हैं। पहले यहाँ से बच्चे को तो ले जाइए। मैं कहाँ लेकर आऊँ बच्चा को? अच्छा, बच्चा लेके आइए, वो जो 22 नंबर वाली जो गली है। हाँ। उसमें जल्दी लेके बच्चे को ठीक आइए। है सर, मैं वहाँ आ रही हूँ, लेकिन जितने पैसा के बारे में बोले थे, मेरा पैसा दे दीजिएगा। अच्छा, मिल जाएगा, मिल जाएगा, लेके आइए जल्दी। हाँ, ठीक है, ठीक है, ओके, रखते हैं। बस यहाँ से बच्चा के टपा करके तुरंत जो है सो फिर दूसरे तीसरे बच्चा को तलाशी करेंगे। बस हाँ, किसी तरह से पता नहीं किसी को चलने देंगे साला। हाँ, कोई तो देख तो नहीं रहा है। हाँ? अरे हाँ? और बाप रे, वो तो कुत्ता था साला, ठोक लिया। बाबूजी, थाना में रिपोर्ट तो लिखा दिली, लेकिन तैयो हमरा पता नहीं किया नहीं किया बड़ा डर लगे है। अरे भरला पावन से इनकर के दिन में, ये दिवाली छठ के दिन में हमर बेटा हमरा ला से के लगे। ओहिमे के कोनो लागल? पाबनि करे में मोन लगतै? दोसरे चीज के टेंशन भऽ गेल। आय कहते ना। की करबै? सब खोजैये बेटा पड़त। लगा खुश रहते, आ हम केकरा साथ जेबै? हमर बच्चा आगू आगू रहै छल छिटाबै के छठी मैया के, आ तेकरा लऽ कऽ चलि गेल। पता नहीं केकरा की बिगड़ला हमर बेटा, ओकरा ल अरे तुरके बौआ। अबे, बाबूजी, बौआ। पकड़ो ये ए, रुकबे कि नहीं गए? बाबूजी, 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 पकड़थिन, बाबूजी, पकड़थिन, सोनालाल जमाई के छोड़बौ थोड़े मारे तो मारे तो ठीक कर देबौ। बाबू हाँ मम्मी अरे बाबू रे यात्रा के पकड़ू ना पहिले तोर मम्मी एकरा छोड़ देबै थोड़े लगा तुन या लगा तुन अखने एकरा हम चुरकी वाली के गई मैं गई मैं ये काम करे जा या यह काम भीख जे मांगे के तू छी। बहाने में बाबूजी अपना घरे मांग गेल छले हन आ बुझा अंगना से जब भगा देलियै तो हमर बेटा के चोरा के लाए छले हन हमर बेटा के किडनैप के ले जखन जाइ गे, छलियै गे, गे हम ने बच्चा के चोरा लियो गे गे बच्चा भागल जाइ छलो तो हम ही पकड़ के तोरा अंगना पहुंचा देलियो गे भागल जाइ छलै अयो मैयो गे अयो मयो गे अगर दैयो तो तोरा करबे हम के धुआं छी की करते हमर बच्चा के ले जाके तू की करते मार देथी ना किरनी निकाल के बेच लेथी ना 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 जे तोर मुंह कान तेहन लगे हो अरे ये बच्चा निकाल देता आई बचा न रे आपको हम बचाएंगे आपको बचाएंगे एहन आदमी के बचाएंगे थाना पर ले जाइए पकड़ के औरत ना ना बाल बच्चा नहीं छाओ आय बाल बच्चा छाओ के नहीं छाओ दोसर के बाल बच्चा के साथ तू ना करे छी आय तो तोरा भगवान कहियो सुखी न रखथिन कहियो न सुखी रखथिन आय केहन भागल है जाइ छलियै तखने हमरा किदन चिन्हा बाबूजी पुलिस के फोन करथिन पुलिस हाँ, के फोन छोड़बै करथिन नहि। आ, पुलिस के हवाले एकरा करथिन पुलिस के पुलिस के हाँ पुलिस के पुलिस के हवाले तोरा करबो हम अच्छा चल चलो हम पुलिस लगन चले छी तोरा हुआ ना छलो भागे दुआरे नहीं नहीं भागे नहीं भागे दुआरे के लगने ना कैला तोरा हो गेबो हम मुझे तोरा कपड़े में बाप रे कपड़े में तोरा या काम कर गाँव भर में फेंक दे कट गई भाग ना कट गई जा भाई छोड़बौ नहि भगवान बाप भागि गेलै किदा किदा तो बच्चा हमर नहीं कर बेटा हमरा बन देते नहीं होते कुछ हमर बेटा के कुछ नहीं होता है बचि गेली भाग से हम छियै ना कुछ नहीं होते केहन तो छी छलै हन बुझता ई हम अभी के न भगा दे चलिए अपना सब अंगना से हर वएह के बदला बुझर लेलको रे बेटा ओकरा जे नहीं देलही वएह के बदला लेलको गे दैया गे आज सही समय पर मिल गेलक तें ना नहीं तो पता नहीं की करतो तोरा नहीं करतो हे भगवान हे छठी मैया हे छठी मैया बहुत बहुत धन्यवाद हमर बेटा मिल गया मिल गेल हमरा मिल गेल देख ली सब्सक्राइबर बाबू अपने सब आँय अरे केहन केहन तरह के लोग आबै छै वेशभूषा बदलि कऽ अयला गावे गावे घरे घरे मांगे के बहाने कोनो के बहाने कुछो के बहाने आयल आ देखलक कि केकरा घर में की छै नहि छै आ सब कुछ नजर पर चढ़ा कऽ तऽ निकलि गेल फिर बाद में वएह की करै छै डका डालि दै छै या तऽ घर में चोरी करि लेत या तऽ बच्चा के चोरा लेत लेकिन ताहि दुआरे कहै छी हे ओकरा सबके तऽ छोड़ू अपने सब सतर्क भऽ जाउ अपना घर पर अपना बाल बच्चा पर खुद ध्यान दू अगर नहि ध्यान जे देबै तऽ जेना हमरा बच्चाके साथ भेल अहूँ सबके बाल बच्चाके साथ भऽ सकै है।